आँय? प्याज पटबै वाला भऽ गेलै। तऽ प्याज पटबै वाला भऽ गेलै तऽ मालिक जे कहती तब ने पटेबै कि अपने मन से पटा देबै? तऽ मालिक थोड़े ने अभी सब दिन घूमऽ लागे। तऽ मालिक नहि अभी तऽ ऑर्डर तऽ मालिके ने दै है। तऽ अहाँ कहबै तब ने। हाँ, ओकरा मालिक के कथी कहबै? मालिक के गार्जियन ओकर बेटा डेढ़ बीता के छड़ा है, गार्जियन बना देने। अब केओ गार्जियन रहती तऽ जानकारी हो पड़ली ना जे खेत मेन बात ये ना है, नहीं बुझै छियै अहाँ, धनिक मनी के बेटा के बाते कुछ और रहै छै। थाकि गेलियै। एक बात करू, इनका रुकू तऽ खैनी खा लै छी। बड़ हाफी होइए मन, केना मन खराब बुझाइए की? रौद ना लागे है। आब रौद लगी तऽ की करबी, गरीब के जिंदगिए एहने होइ छै। तऽ रौद आ बरसात कथी करतै? देख ना, ठर ठर जमीन करी, बाप रे बा, एते अथी। पाइनो कहाँ पड़ै छै, भगवान रौदी पड़ा देने। आँय, अहू समय में रौदी पड़ा देने है। आयो। के है? के नहीं चिन्ह छो तू? है तऽ ओना कैला करै छै? तू काम करबो कि खैनी लगेबो? देखी तऽ गमाय गमाय। है, ई पूरे खेत तमलक के हमी ने तमलियो, ओना कैला बजै छै? पैसा दै छो कथी फ्रीए के अभी पैसा? है, ओना तू कैला तऽ धक्का दै छै? कोनो पैसा दै छै तऽ कोनो तोहर हम काम नहि करै छियौ। तऽ है? एते एते खाने बैठल रहबो तऽ केना है होतै? बड़ खराब पिछड़ा तोहर बाप, हमरा कुछो कहबे नहि करिया तू। कथी पैसा गाछी में फंस जात, तोड़ है? लेतो, तोरा दऽ देतो। है, तू एना कैला करै छै? नहीं, हम पूछै छियो, तोरा काम करे के पैसा दै छो कि बैठे के? है तऽ तऽ अखने तऽ बैसले, केला ना बोलै छै? अखने बैठल है, हम कते देर से देखे छियै एकरा बैठ के खैनी लग रही है। तऽ खैनी ना खाओ, रेस्ट ना करो। केना रेस्ट रे करतै? बौआ रे, हमरो शरीर में तोरे जकाँ ललका खून है कि कोनो पियरका खून है? पियर का खून है। आ हम काम न करै छी तऽ तोहर एते जे 4-5 बीघा जमीन उसे के कऽ दै जाउ? तऽ तू मुंह लगेबो हमरा जोरे? है, मुंह लग, देखी देख। हम मुंह लगाबै छी? हमरा औकात है तोरा से मुंह लगबै के? मुंह तऽ तू लगबै छै हमरा से। पप्पा के कह देबो तऽ सीधे निकलवा देबो दुनू प्राणी के। है, ओना तू गेले बात बाजै छै रे? है, केला ओना बज छो? एतबे बड़का धिया पुता बका एहन बात बजबे? एहन है? बात बजबे। दिमाग ना हो करि को? है, कनको संस्कार ना दे में। देबो ढौआ थूक लगा है, के। ढौआ के बात छोड़ ना, दिमाग ना हो तोरा करि को? बड़का मालिक के ये तू खर्चा कराबै छी आ पढ़ै छी तऽ ये बुद्धि सीखी छै? झूठे फूसे के तू खर्चा करै छी बड़का मालिक के। तोरा से कम बुद्धि है? ओना तो बजै छै ई कोनो पूरे खराब संस्कार। तऽ तू हमरा कथी मूर्ख बुझै छो? आँय, है? मूर्ख बुझै छो? केहन आदमी? के काम तू 4 दिन में कर छो? है, कहि दै छियौ छोरा, धक्का नहि दे। तू हमरा औरी देखेबो? आँय, क्यों माय गो माय? औरी देखेबो तू? चोरल जाइ छै, कहि दै छियौ। दौरी काट के फेंक देबो यहाँ। देख बौआ, बर्बाद बजै छै तू। बर्बाद बजी, औरी देखबी ह। कहि दै छियौ, धक्का नहि दे। नौकर छी, एकर मतलब कथी? तू धक्का देबे तोर बाबू मुँह लगेबो हमरा जो? मुँह लगेबो? हे साहब जा। कथी बुझै छै तो नौकर छी, एकर मतलब कथी? खरीद लेने छै तू, खरीद लेने छै तू? हैं, देख बाप के बजै छै तू। कथी कर तोर बाप कथी हो? निकलवा देबो तोरा। ये साथ निकलवा दे कहा दुनी। आइए निकलवा। भगला की ना? हैं, भगला की ना? कहा था, कहू तो देखी तो आइए जे अहाँ जे ना। पप्पा के कह। पप्पा के कहे? केहन पागल है ई। ई के छौड़ा ना होबै। एक बिता के ई पढ़े लिखी छी, सीधे देखी तो झूठ फूस के अथी करी छै, केना धक्का मारे अरे हमरा आब धिया पुता तोरा से बड़का ये ना नहीं बदतमीजी करी तोरा जका। जाइबे ना घरे तऽ कहबे ना मालिक के सब बात। निकलवा दे है कहाँ दुनी गलती के, ई उल्टे करी, हमरा उल्टा निकलवा दे है। कहू तो काम नहीं करे छी हम, ये एगो धिया पुता है। धोआए तऽ बुझाइ जे सब चीज हाँ ओहिमे। हमरा घर में रहे धिया पुता, हमरा सबके धिया पुता नहीं पढ़िय रे। अखनो तोरा से हमर धिया पुता बेसी बुधियार है। बेतमीज नहीं त कहू त नौकर से के मतलब कथी? लेबर कुली छी त ई नहि कर छी हम। पागल नहीं त आबे दियो। अपने गेल रहे घर सब में, हमरा में काम करो, हमरे में रहू अहाँ सब। चल त आइ देखबै चोकरा हम यास करवा को देह मत भागले मोर बेटा के मार। ए, वरना होते उ मारने, उ ओहन आदमी के मारे का। हे, एगो बात बुझै छियै? कथी? मालिक तऽ बातो बुझिया, मलिकाइन है जी एक नंबर के नाम। ए त मलकाइन जे बात नहीं बुझी त कोनो हम गलती में मारलिए दू टमाटा? कोनो एना त भीड़ त गेलिए या आय बड़ नंगटी नंगटी नहीं। ये है होते कुछो के ने, उ ओहन आदमी। देखियो। ए, चुप चुप। अलै देखियो। बकले ला। कथी कर दे हमर बेटा ये? आ त ए असगरुआ, ए कथी ले मार दी हमर बेटा के? देखियो, वहां जे कहैत रहली से देखियो, सही बात अहाँ कहैत रहली। थारी में खाइ छी, ओहि में छेद करै छी अहाँ। मलकाइन पहिले बातो बुझू, आबि तऽ मात्र रहू ने चढ़ू। की बुझू? अहाँ सबके कुछो नहि बुझू, हम मालिक कहियो अहीं कहियो। आ की कर लगो कर तो तू हमरा कल हम कुछ नहीं बुझे छियै, हम ओकरा मारबै तऽ मारबै, देखी ना। ठीक है। ओकरा तू मारबी कथी रे? हे कथी? चुप रहू। मलकाइन मालिक हाँ। पहले हमर बात सुनू। कथी सुन? हम सुनू मलकाइन, अहाँ खिसियाउ नहीं, एगो गरीब आदमी छै, हम झूठ नहीं बोलब। हमर मन जर जाई हमर बेटा कोई मारैया तऽ त। हमर तऽ बात सुनू, हम दुनू प्राणी की करै छै, ये काम करै छी। हाँ। छोटका मालिक कहलिए पिछाड़ी से हमरा एक जुम खैनी के अमल लागि गेल, हम बैस के ये रौदे में खैनी खाइ छी। अलै आ कहै छै ई छोटका मालिक है के यो धक्का दे है, नहीं कही कि मम्मी झूठ बाजे। पैसा फ्रीए में दै छियो है, तोरा काम करे के मन हो कि ना गाछी पर पैसा पर। कहू तऽ मालिक ई कोनो बात भेलै? सब मेरे के लोग के दाखिल कर ई झूठ बाजे आइ से ई हमरा में काम करे अपना खेत में रहो। कहू तऽ ना मालिक। रुको, हमर बेटा झूठ नहीं बाजते, हम बुझै छी। मलकाइन जइया अपने के बियाहो न रही भेल तहिए से हम काम करै छी। बुढ़बा मालिक जिंदे रहे की मालिक? सही गप है, बुढ़बा मालिक जिंदे रहे तहिए से हम काम करै छी। हम कतौ नहीं बुझे छियै, हम ओकरा मारबै तऽ देखी त देखी त अखनो अखनो देखी एक केना बेटा छै देखै छै केना कानै छै, नहीं कानलो। नहीं नहीं मालकिनी, एके गो बेटा है तऽ दोसर को के कथी यहाँ के खून कर देबै, अहाँ खून करे पाबे देबै? ई मारबै कहै छै, कथी ले मार देली यौ? मालिक ये हमरा हिम्मत है मलकाइन, हम तऽ कहलियै ओना बैस जा, धक्का दे देलकै चुप। तऽ कहै छै जाइ छै हमरा पप्पा के कहे तोरा हम नौकरी से निकलवा देबो, तोरा हम काम न करे फ्री में पैसा दै छियो, आ हमरा लागले बेइज्जती बात करे। ओही तऽ छियै, एकरा नहिता से मन बढ़ा के छोड़ देने सही बात कहै मारबै तऽ मारबै से। मार देखियौ ओकरा तू मालिक। मारबी हैं, शरम न हो किनको? देखियौ मालिक देखियौ। ये जीत करे ई ठीके कहि देते। मलकाइन कहे। आ धिया पुता के नहीं छै, हमरो घर में एगो बेटा है, भगवान एहन जिदा नहीं देने है ओकरा। हाँ। गरीब छी तऽ गरीब जिंदगी में अहाँ के बेटा बड़ बदमाश है, पढ़ी लिखी है बुद्धि नहीं है। ए बदमाश नहीं कहू, बुझलिए ना? हमरा तऽ सीधे हो तो रेते सब कहैया कहि देलक। कहू तऽ ई कोनो बात भेलै? नहीं नहिता से ई बिगाड़ के छोड़ दे एकरा। हमरा अपने सन को कोना नहीं अब बिगाड़े देखो। हमर बेटा, बुझलिए ना? आब देखो मालिके पर खिसिया लगली मालकिनी। हमरा गांव में पर है तो विश्वास किनको नहीं भेल ग, असगर एकरा मारते। की करै छी? ओ मालिक यौ कपड़ा के खोल छी तू हैं? देखी देखल केना करै। कहियो पीन ना देखी के दैया। मालकिन देख हम मारबै तऽ मारबै। देखी तो बाप राखी ल तू मारबी एकरा हैं, किनको शरम नहीं होयो? ये कानै छै कुछो कर। तऽ कानै छै तऽ हमरा एना कर, अहाँ दुनू प्राणी मिल के हमरा गर्दन काटि दियौ एहि कोदारी से। ओना केना हेतै यौ गर्दन केना कर? हम मार ले, हम मारे वाला छी, कहियो हम हाथो उठेलियै? ई रेटे हमरा सब कहि देलक हो तोर ई हो ऊ हो फना हो चीना हो सब कहि देलक, हमर परिवार है यह पूछ लियौ। ओ कहने होतै हम मारबै तऽ मारबै। देखी त केना कर है ये के। देखियौ सुन सुन एकटा गप कहै छी। हाँ मालिक। हमरा एकेटा बेटा है, आ बड़ मानि लेन के ई उम्र में बेटा भेल। हाँ, हाँ, बुझलियै? हाँ, तऽ मालिक। की करबी, आब ओ जिद पड़ि गेल है। हाँ। ओकरा तू एक थप्पड़ मारही दही आ बुझी है कि मालिके मारलक, हम ही मारलियो सएह एकटा समझलियै। मालिक अपनहु मतलब अपनहु कहै छी हम मारि खाउ, कहू तऽ हम मारि खाउ बिना सेती में बच्चा से मारि खाउ मालिक। अरे बच्चा से नहि बुझे कि मालिके मारलक। मालिक अहाँ मारि लेब तऽ हमरा से अहाँ बड़ छी, हमर मालिक छी, हमर अन्नदाता छी। आब अहाँके बचबा हमरा मारत तऽ हमरा की, हमर की आत्मा हमर की कहत से कहू। तू जे कहल से हम बुझै छियै, लेकिन हम ही कल जो छै हमर गप मानि ले कम से कम एकेटा बेटा। मालिक अहाँ कल न जोड़ू की, अहाँ अहाँ हमर अन्नदाता छी, अहाँके खेतमे हम काम करै छी, पुरखो पुरखा से काम करै छी मालिक। ये मालिक कही कथी कहै छी कि नहीं बरू एक चमेटा मारत दही। केना एहन बात होती है मालिक, ऐसे मतलब कथी बुझै छी अहाँ? अब नहीं जे मारत देबै तब जिदा है, नौकरी में से हटा देत, केकरा खेत में जब गुजारा करबी, केकरा खेत में काम करबी, केना घर दुआर चलत? आय मालिक अब हम सब तऽ गरीब आदमी छी, ठीके है अहाँ जे कहै छी से हम ली, कहियो मारऽ के। हे ए एनी आ सुन, कैस के नहीं मारिए बुझलिए, हल्के थप्पड़ एक थप्पड़ मार तू। लेके थप्पड़ मार ले। रे माँ। ए कान झुन कर देलक ये। कते जोर से मार देलक देखलिए मालिक ने, कते जोर से मारल के यार। मजा लगलिए पप्पा। अहाँ सब बच्चा के हाथ से मार के बच्चे बड़ नीक लागल ना? कत छियै? केहन लागलो? हाय भेलिए अहाँ जे नहीं एते अथी करू, ये ने मालिक हजारो भेटतै। कान के जाली फाड़ि देलक ओ दादा। यो मालिक यो कत छियौ? वाह मालिक। मालिक ई करम आब हमरा बुते नहीं होइत मालिक। अहाँ मलकाइनो है यहाँ के सामने में अहाँ के बचबा हमरा मारलक मलकाइन, आइ के बाद हम थूकै छी, अहाँ के काम काज पर हम थूकै छी, हम भूखले रहि जायब लेकिन हम काम नहीं करब, एहन घटिया काम नहीं करब। चलू। हे हे असगर हे, तू चल जेबी तऽ हमर काम काज केना होत? ये आ, के केकरो से काम कहो, बाहर में जाई काम आ काज। चलू। आ नौकरी आ टोकरी। ये नहीं जाओ नहीं ये असगरुआ। हाँ जाय दो, भले जाई, जाय दो। चलिए गेलै। कर भी खेत में काम तू हैं? तोरा कहलियो हल्का थप्पड़ मारलक कि कैसे ये नहीं मारू। नहीं मारिए, नहीं मारिए। ई मौगी त मन बढ़ा के छोड़ देने है, मन धइया के फांसी लगा के मार दी हमें के। ले कही कर खेत में काम कर ना। कनिया किसको मार दिए नहीं तो कहलू तो किसको मार देला। मार दियो बाबू, मार दियो, मन बढ़ा के सिक्का पथरा उन्हें। तो कहली कनी किसको मार दे संतुष्टि भऽ जेतै। कस के मारी ते मजा लगी। कैस के मार दे मजा लगे, दिमाग नहीं मजा लगे, ले ना हमरो पर मजा लगे, पर मजा भी। नहीं नहीं मारू नहीं है। नहीं मारू, नहीं मारू, नहीं मारू। जो जो बता रोक लो, जो तू जो जो सर खेत में काम। रह दिया तो केहन नीक लागलो अपना मारि खेली तऽ बड नीक लागलो ना। हैं कह तऽ असगरुआ के कथी गलती छलै अखनी? तोरा दिमाग नहीं छौ करती, बच्चा छी तकर मतलब कथी? जीत पड़ि गेली, एक थप्पड़ मारबै, एक थप्पड़ मारबै, ओना थोड़ी होइ छै। के खेती बाती करतौ से कह तऽ? एते एते जगह जमीन छौ के देखतौ? आ कते नीक छलै, कहियो गलत बुद्धि देलको या? अपने बेटा रहत मानै छलौ, हमही ने तोरा एते सनका के राखि देलियौ। बाप ठीके कहै छौ, जो देखी कनियो दूर नहीं गेल हेतै, जो माफी वाफी मांगि लियै बेटा। एना आउ ना। कथी कहै छियै? आइ कुछो नहि कहै छियै, ओते कथी लए बम कहै छियै, हमहूँ बुझै छी। बम कहै, हमही बम कहै एना छी। सुनू ना, बौआ जाइ छै असगरुआ से माफी मांगै लए, चलू अपनो आर जाइ छी। जो पैर पकड़ के माफी मांगिहे, जो। हाँ हाँ मांगतै, चलू ना। भेल ना बड़ सपोर्ट कर छल मालिक, मालिक देलक ना केहन मालिक एक अथी कान के जाली फाड़ देलक कान के जाली। हाँ हमरा मारो दू, मार लू, मार लू। की करी मालिक गोर लगे लगली, कहल कि हमर बेटा दुलरुआ। हाँ, तो मालिक गोर लगा कह दे जा असगरवा रे, तो हमर जान अथी तो जान दे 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 देबे। या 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 ले मालिक मालिक अब हम हमरा नहीं मारू मालिक, गोर लगे। मारे ला काहे लिए तोरा हम? हम काका गोर लगे छै, हमरा माफ कर दा। अरे बा हे असगरवा माफ कर दिए, हमर बेटा के समझ में चल एलै। हे चल हमरा जमीन में तू काम करिया। अरे बा ओकरा समझेली अपना बुझ गेल। बैठ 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 कहता ये बात, ये बनिए बात न रहलू तोरा हम कहने आय बनिए बात लागी कहली बुआ रे एहन एहन दिन है, एहन एहन राति है, तू बदमाश भऽ गेल छै, तू नीक से बुद्धि पढ़ै छै तऽ बुद्धि नीक सीख। कह हम कोन गलती केलिए कह? हम नहीं बुझलिए काका, हम तोरा एक थप्पड़ मार लेवल कि तू 4 थप्पड़ मारला, लेकिन चल। देखियो देखियो मालिक, देखियो कते बढ़िया संस्कार है, इहे संस्कार में जे रहबे बौआ तऽ आइ काल्हि के समय में जेठ छोट आ धनिक मनी के दूरी नहीं बुझतै। ओ हम ई नहीं बुझै छलियै, कनिका देर ला चलिए हम बिसरि गेल। आब तऽ बौआ बुझ गेली ना, हमरा एक चमेटा मारियो के तोरा बुद्धि चलि एलौ ना। हाँ। माफ कर दू, हमरो गलती मानै छी, हमही एकरा कपार पर चढ़ा लेने छी। तू जे नहीं रहबी तऽ हमर खेती बाड़ी सब बुझ जेतै, हमरा भूत होतै। मालिक होते नहीं होते। जो हमरा एक चमेटा मारियो के अहाँ के बचवा के जे बुद्धि चलि एलै तऽ हम चाहै छी कि अहाँ के पूरा गांव के लोग सब हमरा एखुन चमेटा मारे, लेकिन प्रत्येक घर में प्रत्येक के बच्चा के बुद्धि एकरे जकाँ भऽ जाए। भऽ जेतै, ले चलू। चलो कनिया, चलो, चलो, चलो चलो। कनिया, चलो। सुनू ना, नहीं खिसियाउ, की करबै होते मालिक, चलू।